तो देखू अपने सबके आब गाड़ी में हॉर्न बिगड़त, हॉर्न ठीक नहीं करब, कियाकि छौरी सबके पास में एहन हॉर्न छै सब साइड दए देत। विश्वास नहीं लगैया, देखू। ठीक है। केहन लागल हॉर्न? देखलिए हॉर्न? आर जो दाइक देल के रंग पक्ष न बोला। नमस्कार, good morning, good afternoon, good evening. आज चले छी बिक्के ब्लास्ट के साथ रोस्ट लके। आइ अपने सब गाड़ी एहन रोस्ट लके आयल छी, देखबै तऽ दिल खुश भए जायत। रोस्ट हिंदी प्रैंक वीडियो रोस्ट लके आयल छी। तऽ अपने सब ईयरफोन लगा के देखू और सीरियस नहि लेबै, अन्यथा नहि लेबै, सिर्फ और सिर्फ मजाक के लेल बनायल जाइ छै। तऽ चलू आइ के हम बच्चो रोस्ट प्रोग्राम शुरू करल जा रहल छी, चलू देखू। चलो let's do, cameraman घुमाओ, पता चल जाए। ठीक है, अपने सामने बस गड़िया मार लेब हम, गड़िया मार लेब हम। अरे बहन चोद, गड़िया मार ले बूढ़ चोदी के के रे, तोरा शौक छौ कि गड़िया मारे के? आ हमरो के नहीं छै सर, 10 गरम ठेल देबो बूढ़ चोद आदमी के, गड़िया मार लेब हम। ये ना पता नहीं कैसे कैसे लोग हैं, क्या बताइए। आज आप छेड़खानी कर रहे हो। बहन चोद रो, डरिए साफ जखा निकलि गेलै हो। बाप रे हो बाप, हे मर्दा बाबू लेल कहीं के मौगी जब ओतऽ ठाढ़ भेल छै तऽ मौगी सर घुरि के तू नुनी सुनी सब खोलि देली है बूढ़ लेल कहीं के नहीं तऽ। आपके यहाँ पे लगा दूं? वाओ, क्या कम। बहन चोद, ई कथी करे हो हैं? ई कथी करे छै? छोरी के इमोशन जगाइ छै की? बहन चोद, जब घसैये के छौ तऽ एहिमे घस ने, एहिमे घस, एहिमे घस, तहन वो छोरी कहता। बहन चोद, अरे याद करा जहिया कुमार रहलू, पियवा से पहिले छिनार रहलू, पियवा से पहिले छिनार रहलू। चल, अखन तक सुनने छलियै गीत पियबा से पहिले हमार रहलू, एहि बूढ़ चोदी से कैसे पियबा से पहिले छिनार रहलू। आर बहिन, ई के गीत निकालल के हो फर्स्ट टाइम? आ तहू में छौड़ा पियबा से पहिले छिनार, ई की कर रहल छै छौड़ा? ई की कर रहल छै हैं? पाटे में लागै छै फाड़ि देतै पाट की छौड़ा ई। देखियौ मौगी के गाड़ि मारि देलकै यौ। ए मर्दबा बुढ़ लेल कहीं के, तोरा पाट छोड़ लग, पाट नहि सुझै कि ओकर गाड़ि सुझै छौ? हैं नहि, तू मारबो करली तऽ ठीक छै, मार, नहि कोनो मतलब, मार, लेकिन मारबे टा नहि कर। पाटमे कपड़ा राखि रगड़ नहि, एना एना रगड़ न, रगड़ैयो वाला सिस्टम हेतौ ओहिमे की सोझा दैले कपड़ा धए देली, ओहिमे कपड़ा राख, एना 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 मालिश कर, एना खींच कपड़ा के, सफा कर नीक से। अरे क्या सब, अरे क्या सब। तोरा अतेक शौक छौ ई दबाबै के तऽ छौड़ी से कथी लए दबाइ छी? हैं, छौड़ी से कथी लए दबाइ छी? हमरा सबके नहि छै की? हमरा सबके मरि गेल छै की? हैं, जब एते मन लागै छौ तऽ बोला ने के हमरो के, हम सब छियै ने, हम सब मालिश करि देबो, हम सब दाबबो। बुढ़लेल छौड़ी कहीं के नहीं तऽ आ छौड़िए मे छौड़ी पूरा रगड़ घट रगड़ घट करै छै, हैं? तो बजाता है ऊपर पूरा मार दिया पानी। कहाँ मार दिया? देखी ना देख। कहाँ लाग गया? ए, हाथ मत लगाओ ना हमका। ए, हाथ मत लगाओ ना हमका। ए, हाथ मत लगाओ ना हमका। हैं, हाथ नहीं लगा तो कथी लगाबोगे? हैं, कथी लगाबो से कह? टांग लगाबो, टांग लगाबो कि और कहबो किछो और लगाबो दोसर चीज? और उ छोरा सफा कर दै छौ, गर्दा लागल छौ, सफा कर दै छौ तऽ हाथ ल नहि लगा सकै छी? हैं, अखनी ओहि सिका कोइ नहि छौ, अलग बलग मे कोइ नहि छौ। आ मर्दबा के जे उठतौ रिस, उठा के पटक देतौ पानि मे। जात रहा जबरदस्त, ऐसे उछाल मार जवनिया उ तरफ। अरे भौजी के काहे गुस्सा थे तू? एना मारै छै उ बेचारा, अपन कपड़ा खोललक, कपड़ा खींचै छै, ओकरा लुंगी डिस्टर्ब करि रहल छलै, अपन कपड़ा खोलि के उ कपड़ा खींचै छै तऽ तू कटु ला के मारि देलही? हैं, आ ओकरा मार लिया आ बान्हि के लै में लागि जैतियै आ ओकर जे काम नहि करतियै तऽ कथी डॉक्टर जे कहतियै ओकरा से मालिश करे पड़तै, मालिश करती तू? ओकर मालिश करती से जाके ओकरा? हम किसी को बोलने लायक छोड़ा ही नहीं आज। हम क्या बोले सर? गुस्सा ही ना रहे, तू बहुत अच्छा से बात करत रहे, हमको गुस्सा ना है, प्यार से बात करी। तो शादी हो गया बा का? तो के दिखाई ना देत बाटे। स्वागत मनाए है you? बाटे। स्वागत मनाए है you? नहि नहि नहि, उ सुहागरात नहि मनाने छै रौ। उ ना वाला सने आ गुपचुक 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 मात्रे केने छै, सुहागरात थोड़े ने मनाने छै। बुढ़लेल आदमी के जब देखै छी मौगी बियाह केने छै तऽ सुहागरात तऽ मनाना हेतै, उ तऽ अनिवार्य छै, मनेने हेतै। आ खोजि खोजि बुझै छी सुहागरात मनेलियौ। वो दे दिन धोकता है। अरे एकदम बेशरम हो गया, बेशरम। हाय देखा थे ना कपड़ा? हाँ हाँ। ए पाटा पुठा का पटक दम ना, कुत्ता गान फट जाई समझ, कुत्ता गान फट जाई समझ, कुत्ता गान फट जाई समझ। मौगी पटक है, हमहूँ देखै छी पटक केना तू उठा के ओकरा पट देह पटक छै, ओकर गड़िया फट जाइ छै पटक। आ भैंसा के ई भैंसा मर्दबा के जे रिस चढ़ि जेतौ, ई तोरा देह में चढ़ि जेतौ ने, तोरा की की फाड़ि देतौ से तू नहि बुझबे। उठा के पटक देब ना तऽ गड़िए फाड़ देब, या उ जे तोहर फाड़ि देतौ दोसरे चीज तऽ केना करबे? हमार हाँ तो हमें पटक के चोद देंगे, चल के चोद देंगे, चल के चोद देंगे, चल। पटक हमहूँ देखो पटक मौगी के तू कोना पटक के तू सोचि लै छी पटक। बुझले आदमी के रे, तू तऽ मौगी के हाथ बार न लगाबे सकै छी आ तू पटक के, आ तो हमर मोटकी मौगी तू पटके सकबी? उ उठा के तोरे पटक देतौ की बुझली? आ कहै छी पटक के और ने आँय? छलै बाकी दिन बाकी वीडियो आबिते रहत। और अपने सबके जे जे मन है से करू, और वीडियो केहन लागल कमेंट करके सब बताबू। जे फर्स्ट चोटी देख रहल छियै, फर्स्ट टाइम आयल छियै हमर चैनल में, तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब करू। बेसी नहि लेबै, अन्यथा नहि लेबै, सिर्फ और सिर्फ मजाक के लेल बनायल गेल छलै। तऽ चलू आइ के लेल एतबे छलै, बाकी दिन बाकी वीडियो आबिते रहत। चलू धन्यवाद।